कोशिश करब। ताहिसँ पहिने 1 2 3 कहब तऽ अहाँ सब जोरसँ हल्ला करबै जे बुझेतै जसप्पा पार्टी के हल्ला पूरा देश में सुनाई दऽ रहल छै। 1 2 3। ई तऽ सिरोही जिला नहि टपल, खगड़िया जिला में आवाज देबाक चाही। 1 2 3। हाँ, ई बुझाइया प्रदेश तक ठेक गेल। सातों प्रदेश के आवाज सुनाई देबाक चाही। एक बेर आरो, 1 2 3। यहाँ जोश रहक चाही। तऽ लिअ अहाँ सबके जोरदार थपड़ी के बीच अहाँ सबके हंसै के मन हैत तऽ हंसि लेब, कानऽ के मन हैत तऽ कानि लेब, लेकिन बीच में कोई एक दोसर से बातचीत नहीं कऽ के ई नाटक देखब। तऽ अहाँ सबके जोरदार थपड़ी के बीच बिजली जे चमके गे प्यारी आ ए लौका जे लौके भारी। ओ भाई किसान छी किसान, भोरे भोरे उठ लिया आ कोदार लऽ के जाइ छी खेत में, खेते में मुंह धोबै, वही जलखाय तलाव बेरहटिया सब होतै। कमाबै नहि तऽ खाबी कतऽ से? देखी तो या है हमर पेट, अगाड़ी में है हमर खेत। का फायदा हो भाई कोदारी लाग जतो। बिजली जे चमके गे प्यारी। रे रे विकास रे, रे विकास आना खेलला। रे दीपू तू नहीं भी तो नहीं आ जो हम जाय छो अकेले खेलला। कूद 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 था कोई नहीं ले से पानियो नहीं लगे धो हम नहीं खेलबे। गे दीदी गे दीदी हे फैन भरना लगा देलकी है। हम बाहर जाइ छी आंटी, हमर जे दूगो धिया पुता है से लगा दै छी, हम बाहर दै छी आ लगा दै छी। काम करैत करैत हम तबाह भऽ गेल छी, अकेला छी की करू। बड़ो के काम हमही करै छी, घरोमे के काम हमरे करे पड़ैया। आइ दुनू के ना देखै छी कहाँ फेकना रे, फेकना छै रे, रे जगह नहीं मिली छै ओकरा फेके लागी, कहाँ फेक दू रे ढकेलवा रे। काकी बड़ काम करे पड़ैया, थाकि जाइ छी हम। ई तऽ पिंकी के टिकटॉक छै, कते लाइक आयल छै, ई तऽ वायरल भऽ रहल छै। हमहूँ एहन टिकटॉक बनेबै कि आइ वायरल भऽ जेबै। कसम की मिलै ई हमरा किछु मनमा सजाउ छु। आबि गेलै आबि गेलै आबि गेलै आबि गेलै, लेकिन हमरा पाछा कोई नहीं एलै। की बात है? जाले फायदा के बात नहीं कहबै ताले कोई नहीं आएगा पाछा। यार देखियो केना एतै। एकटा षड्यंत्र रचऽ पड़तै। पहिने चश्मे वाला लगै छियै। काका हे हे बौआ तू सुन, हे तू सुन। फायदा कथी के फायदा गे? हे अहूँ सुनू। कि नहीं कथी के फायदा? हे कथी के फायदा गे? कथी के फायदा है हो? सुनै ला चाहै छौ? फायदा है तऽ नहि सुनबै। एकदम सुनै ला चाहै छौ? सुनै ला तैयार छौ? तैयार छी। हम नहीं कहबो। है दगोबी था फायदा के नाम ले जा दगोबी था दगोबी दगोबी थाई गेली। थाई गेला? हाँ। मतलब तू सब नहीं सुनबा? नहीं थकलिए, नहीं थकलिए। एकर मुंह नहीं लगे। है मारा थापड़ की नहीं। सुनै ला तैयार छौ? हम कहि दू एकटा बात कहू, प्रजातंत्र के सबसे बड़का पर्व कथी होइ छै? कहि दू। हाँ छठ। छठ दिमाग खराब करै छै। दे प्रजातंत्र के सबसे बड़का पर्व आप कहू। दीपावली। मारते मारते बना देबो बजरंग बली दीपावली। ए ठर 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 दिमाग लगाबे दे। हाँ विश्वकर्मा पूजा। ए एक बेर जोरदार थपड़ी दियौ तऽ। ई भेल कल्याणपुर के नंबर 1 बेवकूफ। ओ 5 साल पर आबै छै आ प्रजातंत्र के सबसे बड़का पर्व आब कह। मारि देबो गोली। होली दिमाग खराब कर के छोड़ि दे। कतनो कहै छै तऽ बुझबे नहि करै। जे जे बाजा लागि छै हमरा दिमाग में आ गेल। हां कहियो बड़का वाला सामा चकेबा। तोहर मामा चकेबा नहीं भेलो, नहीं भेलो, नहीं भेलो। हे सामा चकेबा साले साले आबै है कि नहि भाईजी ले दे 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 हाँ दे हटो तोरा बोलते तऽ देख होलियो के होली अच्छा दिवालियो के दिवाली आ प्रजातंत्र के सबसे बड़का महापर्व है देखल कथी हाँ ए चुनाव हे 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 रुक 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 हे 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 चुनाव के नाम सुनते तोरा सबके देह पर अठा बजे के रखे पड़ल हो बजर ना गिरता अठा बजर अब भाई हम छी किसान आ खेती समय में खेत में पानी नहीं रहे छै ए, हमरा सबके सिंचाई के व्यवस्था न है समय पर खाद के व्यवस्था न है ए, तऽ अपन तू जाना वोट तोड़ हमरा कोनो माने में हे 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 ए तोरा की बात छ नेताजी वोट लेने काल में कहल छै अहाँके हम रोड बनवा देब गाँव के नाला बनवा देब गाँव के विकास करे जितना हो जाइ छै तऽ अपन घर भरि लै छै आ जनता के कैला घर में घुसा दे बिल्लुर में नुका जाइ छै बिल्लुर में नुका जाइ छै तोरा जकाँ सब नेता नहि होइ छै जे बिल्लुर में नुका जेतै हट। हे आ तोरा की बात छै भाईजी वहाँ सुनलिए वोट गिरे छै यहाँ वोट गिराबे जाइबै ए, भागो नहीं न जब हम वोट उठ वहाँ सुनलिए गोली गट्ठा चलै छै अच्छा मरि उरि गोली गट्ठा जाइत। चले कहने जे एके थप्पड़ में मरि जेतै ओकरा लेल गोली गट्ठा केना चलतै गा जे हने सएह बात बजै छै हे तोरा की बात छौ हमरा सबके वोट सबके होय अपन फायदा है मतलब बाल विवाह होते महिला हिंसा होते तऽ हम सब वोट केला देब ई छोरी अपनो माइयो के कहै छै वोट नहि देला आ बापो के कहै छै वोट नहि देला हे तोरा सब कनि आगा में आबऽ तऽ तू सब वोट नहि देबह तऽ की बुझाइ है वोट नहि हेतै हेतै कि नहि हेतै हम पूछै छी हेतै कि नहि हेतै भाईजी हेतै कि नहि हेतै हेतै कि नहि हेतै हेतै लेकिन की हेतै एकटा नीक नेता जे हमरा अहाँके मिशन विजन भोकल छै जे हमरा अहाँके क्षेत्रके विकास कऽ सकैए से कतौ ने कतौ पाछा रहि जेतै ताहि दुआरे जकरा सबके मतदाता पाबि चुकल छी तऽ मत देनाइ हमरा अहाँके नैसर्गिक अधिकार अछि ताहि दुआरे एहि बेर भूलब तऽ 5 बरिस तक झूलब एहि बेर भूलब तऽ 5 बरिस तक झूलब तऽ नहि झूलऽ देबाक हुए तऽ अहाँ सब मतके प्रक्रियामे आगाँ बढ़ू अपन क्षेत्रके विकास दे आगाँ बढ़ू तऽ अहाँ सबके चाही कथी कथी चाही कथी कथी अधिकार चाही अधिकार कोन अधिकार अरे भाई हम किसान छी तऽ हमरा किसान के अधिकार चाही अच्छा महिला अधिकार चाही हमरा बाल अधिकार चाही हमरा चाही रोजगारी के अवसर देखियौ ककरो चाही रोजगारी के अवसर ककरो चाही बाल अधिकार ककरो चाही महिला अधिकार ककरो चाही किसान के अधिकार कहबाक अर्थ सर्वांगीक विकास लेल ककरो शिक्षा में सुधार चाही ककरो स्वास्थ्य में सुधार चाही माने शारीरिक विकास मानसिक विकास सामाजिक विकास आर्थिक विकास राजनीतिक विकास आ मनोवैज्ञानिक विकास ताहिके लेल एकटा नीक नेताके अहाँके चुनाव करहेटा पड़त ओहन नेता हमरा अहाँके सोझा छै जे राजनीति के व्यापार के रूप में नहीं सेवा के रूप में लऽ रहल छै एहिठाम बहुतो एहन नेता छै से राजनीति के सेवा के रूप में नहीं व्यापार के रूप में लऽ रहल छै तथा ओकरा सबसँ पूछै छी की कहऽ चाहै छै हँ एहि चोटी वोट केकरा में देबै ए अहाँ वोट केकरा में देबै अहाँ केकरा में वोट देबै ए अहाँ केकरा में वोट देबै हम गाड़ी पर चला महाराज की जय हो महाराज की जय हो तोरा हम महाराज देखा छियौ तब हम महाराज नहि छियौ तब हम महारानी छियौ ए, महारानी है शर्ट फुल पेंट में आयल है अरे देवी है बोलो श्री देवी की जय हो ता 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 कौन देवी छी अहाँ श्री देवी नहि छियौ ता हम इलेक्शन देवी छियौ कौन देवी इलेक्शन देवी तो बोलो इलेक्शन देवी की इलेक्शन देवी की इलेक्शन देवी की भने अहाँ आबि गेलै आहा 4 गते बला लेकिन जनता के समझावे ला भने अखन आबि गेल चश्मा वाला के देखै छियै ओ कहै छै जे दारू मांस खिएतै ओकरा में वोट देबै एक मिनट एक मिनट हे ओ है नेता के दारू मांस खेने या जकरा कोनो मिशन विजन नहीं है आ राजनीति के व्यापार के रूप में लेने छै ओकरा कहियो उल्टी करते नहीं तो उल्टी लगा दियो लाल साड़ी वाली के देखै छियै? लाल साड़ी वाली के हमर, हँ हँ, ओ कथी कहै छलै से बुझै छियै? ओ कहै छलै गा जे बोलू वोट से एक दिन पहिने राति में हमरा जे 2000 रुपया देतै तकरे वोट देबै। तू हट। रुको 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 ने पहिले, रुको रुको, एकरा हम समझाबै छियै। ए, एकटा भैंसी बिकाय है 1 लाख में, एकटा गाय बिकाय है 70,000 में, एकटा बकरी बिकाय है 15,000 में, एकटा कुत्ता बिकाय है 10,000 में, आ तू कुत्तो सब चलि गेलै आँय? भैंसी घरमे नहि छियै। आँय? तऽ नहि जाइ छै तऽ विकास के बारे में सोच, जे हमरा तोहर भविष्य सुनिश्चित भऽ सकैया ताहि के बारे में सोच। कैला 2000 पर लटकि जाइ छै? हम कहै छी उड़ी बिड़ी लगाओ ओकरा। रुकू रुकू, शांत। रुकू। एकरा सब तीन चारि टा प्रश्न हम पुछियै। तीनटा की चारिटा? खोल के बोल बालक। पाँचटा, पाँचटा, हाँ। हमे दिसन तो है अखन नहि। हमे दिसन तो नहीं लगने। हाँ, कह, माने राजनीतिक के एकटा सेवा के रूप में लऽ के आगा बढ़ि रहल छै, ओ नेता के है? डॉक्टर वीरेंद्र प्रसाद महतो। ए, एक आदमी खाली महतो कहिए, नाम नहीं कहिए। के सब छै? डॉक्टर वीरेंद्र प्रसाद महतो, अपन लगे क्यों? डॉक्टर वीरेंद्र प्रसाद महतो। हाँ हाँ, देखो, दोसर नेता घोषणा पत्र लऽ के आबै छै जे हम ई कऽ देब, ऊ कऽ देब, लेकिन डॉक्टर विनय प्रसाद महतो आ हिनकर परिवार ऑलरेडी हमरा अहाँके लेल बहुते चीज कऽ चुकल अइ, जेना हॉस्पिटल, तेना स्कूल, तेना बहुत रास फैक्ट्री सब, बहुत बैंक। अहाँके ओहिसँ नेपाली के बहुतो युवा सबके रोजगार भेटल छै। तऽ आब कह, शिक्षा के सुधार आ महिला हिंसा अंत करब, ओहि नारा लगा के के बढ़ल छै? डॉक्टर वीरेंद्र प्रसाद महतो। कथिए? डॉक्टर वीरेंद्र प्रसाद महतो। कहै छै डॉक्टर वीरेंद्र प्रसाद महतो। नहीं नहीं, वीरेंद्र प्रसाद महतो। ठीक कहै छै ने डॉक्टर वीरेंद्र प्रसाद महतो? ठीक है, ठीक है। ठीक है ना? ला, आब हम पूछै छी। रुकू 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 रुकू। और शांत कराना हो। क्षेत्र नंबर 4 सँ अपन प्रदेश खासा प्रदेश सभा में अपन सदस्यता के लेल उम्मीदवारी के देने छै? सुरेश मंडल। के? सुरेश मंडल। बौआ, कोन ने कमंडल कहै छै? सुरेश मंडल। हाँ, सुरेश सुरेश मंडल। मंडल। हाँ हाँ हाँ। ओ इलेक्शन देखे के शांत भा जा, गड़बड़ नहीं होवे इधर में। हाँ। हाँ, ले, ले। हाँ, ओए, अपन प्रदेश के सर्वांगीण विकास करब, ओहि नारा लगा आगा के बढ़ल छै? हरेश मंडल के। सुरेश मंडल। कथी? सुरेश मंडल के छै, सुरेश मंडल। हाँ, आब हमरा सबसँ पूछै छियै, है, जे हमरा तोरा पानिओ से बचा सकैया, रौदो से बचा सकैया, ओ छाप कथी रहल छै? गत्ता छाप। गत्ता छाप। छत्ता छाप। छत्ता छाप, छत्ता छाप। कोन छाप? कोन छाप? कोन छाप? कोन छाप? कोन छाप? तऽ छाप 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 छाप। डॉक्टर विनोद प्रसाद महतो जिंदाबाद! जिंदाबाद, जिंदाबाद! सुनू ने, ई तीने चारि आदमी बजि रहल है, बाकी नहि बजि रहल। तोरा सबके की?